गेलखिन से अखन तक नहि एलखिन हँ। आँय, खाना पीना बना के तैयार कऽ देलियै हँ आ एते देर लगा देलखिन दरबारमे। आ हमर फोफियो दाइ अखन तक नहि एलै हँ। सब दिन सवेरे सकाल चलि आबै छलै हँ, आइ पता नहि किया एते लेट भऽ गेलै हँ। आँय, आबि जेतै रहए तऽ खाना पीना खा लेतै रहए दाइयो हमर। आ बुझब तऽ माय, माय गे। दाइ, हम चलि एलियै। आबि गेली? खाना बनबिते छी? खाना बनि गेलै, बनाबते नहि छियै। ओ, कथी कथी बनेली माय? दालि भात। आ तोहर कौन सा सब्जी फेवरेट है? हमर फेवरेट? हाँ। हमर फेवरेट तो घिरा के सब्जी है। हाँ, तो घिरे के सब्जी बनेलिए। हाँ। हाँ। आगे मोटी, तू चार पर केना चढ़ के घिरा तोड़ ली है? बुझी, हम चार पर चढ़ सकलिए है। आँ? तो फिर केना टूटले तो? अरे, छत्तरपुर वाली नहीं हौ, सएह तोड़ देलकै। ला छत्तरपुर वाली चाची? हाँ। घिरा तोड़ देलको? हाँ। कहलिए तो चाची लेने होता। लेलकै ना, चार पाँच गो घिउरा लेलकै। कियाकि चाची के बड़ पसंद छै घिरा के सब्जी। ओकरा टैक्स चाही ना। माय, बाबू ने तो खायो। कहाँ एलखुन अभी तक? आँय? अच्छा। तूहो लेटे के अयली, अखन तक तोर बाबुओ नहीं एलखिन। जब खाना बन गेल तो बाबू जरे खैती ना। कहलियो तू कपड़ा सब बदल के आब, हम तोरा ला खाना लगा दै छौ। जा। ठीक छै। जा, जल्दी जा। अच्छा ठीक, हम कपड़ा बदल लै छियै। हाँ, जल्दी बदल ला। कहाँ गेलहुँ अली? अरे बाप रे बाप, की करै छी? आबि गेलो? देखै छै जे भात पसाबै छियै। बुझा, भात पसबै छी? हाँ। आ भात पसा के कनि एम्हर आउ, कनि गप कोनो करबाक काज यऽ। छै से? हँ, काज छै ने, आउ ने एम्हर। अच्छा, आबै छी, आबै छी। जब 2 मिनट लगतै हमरा भात पसाबै मे। जय श्री। कहलहुँ कि की बात छै, बाजू ने। आय। कहलहुँ हाँ कि अपना बेटी के विवाह हाँ अगर ढोरबा मालिक से करवा दै छियै तऽ केहन रहतै? यौ, केहन बात बजै छियै? आँय, ढोरबा मालिक अपना बुआ से बियाह करतै? कखन तो नहि शादी करतै। ऊ कहाँ ओते बड़का जिम्मेदार छथिन? आँय, और अपना सब कहाँ गरीब। बात हमर कहै के तात्पर्य ई छै हाँ। कि आइ ढोरबा मालिक के मन के टोलियै, बुझलियै? अच्छा। तऽ ढोरबा मालिक कहलखुन सबटा बात से देखक, अगर बढ़िया सुशील सा लड़की संस्कारी मिल जायत तऽ हम करै लए तैयार छी। तऽ करै लए तैयार हाँ। छथिन तऽ ऐसे खुशी के बात की छै? माय, ला खाय लए दे। बाबू, तू आबि गेल? हाँ हाँ दाइ। अब तऽ की बात चलै छलै माय गाय? कथी बोलै छल तू सब? गे दाइ, बाबू कहै छलखुन कि तोहर बियाह कऽ के तोरा सासुर भेज देथुन। हमर बियाह? हाँ। बाबू, केहन बात बजै छ? आय, हम अखन तऽ बियाह करे वाली भऽ गेल, अखन सातमा में गेबे केलियै हन। आय, मैट्रिको नहि देलियै, अखन कुछ पढ़बो नहि केलियै, हमरा तहिया बियाह के बारे में सोचै छ? दाइ, अरे बियाह के बादो मैट्रिक के परीक्षा बेटी दै छै। आँय, अरे बियाह भऽ जेतऽ तऽ मैट्रिक के परीक्षा दै में और सुविधा भऽ जेतऽ, कियाकि जतऽ मैट्रिक के सेंटर तोरा पड़तऽ ओतऽ पाहुन जाके तोरा परीक्षा दिया देतऽ। आँय? बाबू गे माय, तू ना समझबी ना बाबू अरे के? कथी समझैये हम बाबू के? आँय, अरे बाबू तऽ सही बात कहै छथुन। अरे शादी बियाह भऽ जेतै तऽ हमरो सबके माथा पर के बोझ हटि जेतै। के मतलब कि बेटी बाप मदर के खातिर बोझ भऽ जाइ छै कि जे जल्दी से जल्दी चाहे छी तू सब हमरा घर से भगा दिया? अरे दाइ, ऐसन कोनो बात नहीं छै। अरे जे परंपरा छै उ परंपरा हमरा सबके निभावे पड़तै कि नहि? आँ, आ मुँह नहि लटकाबा, खाना पीना निकाल दै छियै, हमर बेटी खाना पीना खा लेतै। एते सोचै के कोनो जरूरी नहि छौ। उठ। चल, उठ, खाना पीना लगबै हन माय तोर। खा ले, दुनू बाबू बैस के खा ले छी। कहलहुँ मालिक, आइ 15 गो लेबर काम पर नहि आयल। 15 गो लेबर काम पर नहीं एले? हाँ। नहि। रे, ओकरा सबसे क्लियर बात पूछ, क्लियर पूछ कि काज करते कि नहीं करते। काल्हि एतै ने तऽ पूछबै हम क्लियर कर। अपना मन से जखन कहीं छुट्टी कऽ लै छै आ हमरा पतो नहीं लगैया। ठीक है, दऽ दिअ। ओकरा से पूछ क्लियर बात। मालिक, अब गोर लगै छी। किछु अहाँ लग प्रस्ताव लऽ कऽ एलहुँ हन। ओ चुनालाल जी। जी। बाजू बाजू, की प्रस्ताव छै? पर्सनल बात छै मालिक। पर्सनली बात है तऽ बाज ना। मालिक, हम तऽ ई बात अहाँ लग कतेक डरि डरि के कहि रहल छी। हमरा नहि होइ छल कि अहाँ ई बात स्वीकार करबै कि नहि करबै, लेकिन अहाँ जे ओहि दिना कहने छलियै, गरीबो घरके रहतै लेकिन सुन्दर सुशील सा रहतै, संस्कारी रहतै, तऽ हम करै लए तैयार छी, तेँ ई बात हम कहलहुँ मालिक। भले हम गरीब छी लेकिन हमर बेटी बहुत संस्कारी या सुशील या। हाँ मालिक, एक बार अपने चल के देख लियो, अगर पसंद आयत तऽ अहाँ कऽ लेबै विवाह। ठीक छै चुनालाल जी, सबसे पहिले अहाँके बचिया के जाके हम देखै छी, यदि ओ हमरा विवाह के योग्य होतै तऽ विवाह ओकरे से हेतै। एगो बात कहू? कहू ने कनिया। सुनलियै फोफी दाई के बियाह के लगेलियै हन? हाँ कनिया। कोन गाँव? कोन गाँव कहली कि आब अहाँ से हम कोन बात छुपाउ। हाँ बोलू ना। घरवा मालिक नहीं छथिन? हाँ। आ हुनके घर पर काम जे करे छलखिन हमर दुल्हा, हाँ, हुनके से शादी होते हमर दाई के। ये की बात बोले छे ये? देखियो त फोफी दाई कहाँ 12-13 साल के आ मालिक के तो 50-60 साल के, केना अहाँ ओकरा से बियाह करबै? एको ठोपिया जे मिलतै ये? अब की करबै? आँय कहे कि आब हम ओते अमीर छी जे अच्छा घर द्वार खोज के बियाह करबै? आँय हमसब तऽ अपने गरीब छी, हम तऽ सोचै छी कि केनाहु हमर बेटी के बियाह शादी भऽ जायत आ अपना घर द्वार में हमर बेटी बसत। ये दीदी, गरीब छी तऽ गरीबे लेखन बियाह करते, निमन लड़का खोज के, जेहन बेटी है तेहन दामाद खोज के करती। आँय आ क्या सब रुपया पैसा किलो पर बुढ़वा से बियाह बेटी अरे के ऐसा करै कोनो छियै? बात नहीं छै, हमर बेटी आँय? शादी कऽ के जेतै तऽ ओहि घर में राज करतै, रानी बन के रहतै। करतै, घरवा मालिक जाके। कते अमीर कहाँ गेलहुँ फोफी के माय? हाँ कहाँ गेलहुँ? मालिक सब एलखुन हन, कुर्सी लाउ तऽ, कुर्सी लाउ। हाँ लाउ लाउ लाउ, जल्दी लाउ लाउ। आइयो मालिक, आइयो, बैसियो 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 बैसियो। चाय पानी के व्यवस्था करू ना, व्यवस्था करू आ दाई के तैयार करू जल्दी से। अच्छा ठीक। हाँ। ठीक छै। जल्दी करू, जल्दी करू। मालिक आबै छथिन। अये फोफी दाई, अहाँके तऽ लड़का वाला देखे आयल है ये। लड़का वाला? हाँ। की कहै छी चाची? सच्चो कहै छी, अहाँके बाबू ने काम करे ढोरबा मालिक के हियाँ, उएह ओकरे से अहाँके शादी के लागेला खन। हाँ, ढोरबा मालिक से हमर शादी? हाँ। हे भगवान, चाची हमरा ई सब के बारे में तो कुछ पता नहीं। हाँ अहाँके की पता रहतियै? अहाँके ये जे की 12-13 साल के तऽ अहाँ छेबे करियै, खाय पिए पर अहाँ बढ़ि गेलियै तऽ जर जुआन लगै छी देखे में। अहाँके माय के जलिया जे मारि देने आँखि में, ओकरा रतौनी धोले ने ने सूझे कि फूल सन के बेटी के उ 60-70 साल के मर्दाबा के गर्दन में फसरी लगबैया अहाँके। ये दाय, अहाँ एको बेर ने माय के किछो